ढोरबा, बुधनी, ललमुनिया, चूनालाल सब गोटे के आइ अपने सबके बीच में अनलहुँ हन। अहाँ सबके बहुत छलै कमेंट जे अहाँ लाइव आबू, लाइव आबू। हमसब शूटिंग पर छलहुँ हन और शूटिंग पर सँ हमसब पुनः झिझिया के कार्यक्रम चाहै छी अपने सबके बीच में पेश करी। धीरे धीरे अपने सब जुड़ू और लाइव के जे छै से देखब अपने सब। बात करियौ बुधनी जी। हाँ, सब गोटा के गोर छुका गोर लागै छी, नमस्कार करै छी। और हम ई कहऽ चाहै छी जे अपना मिथिलांचल में झिझिया पहिले तऽ बहुत ज्यादा लोग खेलै, तऽ अभी तऽ ओते नहि पता, लेकिन हम सब झिझरी के पूरा तैयारी करै छी, कियाकि चाहै छी कि अपन मिथिलांचल जो परंपरा जो चलि रहल छै ओकरा सबके हम सब जिंदा रखी, हमेशा के लिए उजागर कऽ के रखी। तैं हमसब आइ झिझिया लऽ कऽ शुरू करे जा रहल छी, तऽ झिझिया के गीत सुनाबऽ जा रहल छी। आइ हमसब झिझिया खेले के प्लान में छी, तऽ सुन एकटा गीत सुनाबे जा रहल छी। हाँ, सुनाउ। जतेक श्रोता बंधु छी, जतेक दर्शक छी हमर चैनल के देखऽ वाला, सबसँ पहिले सब गोटे के अहाँ सबके दुर्गा पूजा के शुभकामना, ढेर सारा शुभकामना। और जतेक हमर A M film production channel के जतेक कलाकार अइ सबके तरफसँ अहाँ सबके बेर बेर हैप्पी दशहरा, हैप्पी नवरात्रि। और आइ सब कलाकार के लऽ कऽ हम उपस्थित भेलहुँ हन। और सबसँ पहिले कंचन जी, जतेक लोग कमेंट करै छी अहाँके सबसँ पहिले हम नमस्कार करै छी, प्रणाम करै छी। अपने रोज कमेंट करैत रहै छी और हम चाहै छलहुँ कि जखन हम लाइव आयब तऽ अपनेसँ जरूर बात करब। अपने रोज वीडियो देखै छी और कमेंट करै छी, बहुत सुंदर लागैए हमरा। कंचन देवी जी, आपको हमारी तरफ से happy Navratri Deepak ji and all friends. बहुत बहुत धन्यवाद कंचन जी। एनाहिते हमर सबके चैनल पर बनल रहियो और देखैत रहियो और कलाकारी के सराहना करैत रहियो। और साथ में जतेक दर्शक बंधु छथिन वर्ल्ड ऑफ एक्टिंग जी, अहूँ के भी बहुत बहुत धन्यवाद। अपने देखै छी चैनल के, एनाहिते अपने सब बनल रहियो। चलियो अपने सबके आइ झिझिया के कार्यक्रम हम देखाबऽ जा रहल छी। दुर्गा पूजा नवरात्रा के चलि रहल छै समय, तऽ झिझिया वाला गीत लऽ कऽ बुधनी जी एला हन। ओझा बनल छथिन साथ में ढोरबा जी, देख लियो झिझिया बनाबऽ ला जाइ छथि। चलियो कार्यक्रम सबसँ पहिले एगो झिझिया के गीत दियो अपने सब। सातो बहिनिया में श्रोता बंधु अपने सब कमेंट बहुत देर से कऽ रहल छी सॉरी अहाँ सबके कमेंट के जवाब नहि दऽ पाबि रहल छी कियाकि औझका प्रोग्राम जे देखाबऽ के कोशिश कऽ रहल छी हम झिझिया के अपन लोक संस्कृति के कार्यक्रम अइ झिझिया डोमकच आओर खास कऽ कऽ नवरात्रिमे तऽ बुझबे करै छियै झिझिया खेलल जाइ छै गामे गामे किछु कमेंट छै जे हम पढ़ऽके कोशिश करब जल्दी जल्दी रोहित जी बहुत बहुत धन्यवाद रोहित जी गेमिंग तबीयत खराब होने को कोई बात नहीं अपनी परंपरा संरक्षित करने के लिए धन्यवाद चंदन जी बहुत बहुत धन्यवाद चंदन जी नमस्कार प्रणाम चंदन जी एनाहिते अहाँ चैनल के सब बनल रहू और हमर सबके वीडियो अपने सब देखबे करै छी रोज कमेंट अबैया कलाकारी कलाकार सबके अहाँ कलाकारी के सराहना करै छी एहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अहाँके हर वीडियोमे अहाँ बतबै छी केहन की छै अहाँ सब हमर सबके गार्जियन स्वरूप छियै अहाँ सब अगर नहि बतेबै तऽ हमरा सबके केना पता लगतै जे की छै ढोरबा जी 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 कनि दर्शक लोकनि से बात करियौ अपने बाबा नमस्कार श्रोता बंधु अखन हम सब जे नवरात्रा के तैयारी कऽ रहल छी नीक नीक वीडियो बना रहल छी ताकि अपना हाँ सब हम जे- एलियन मतलब ई ओझा जी छथिन हाँ। तऽ हिनका से हम सब जे झिझिया बनवेली हन होइ छै ने गाम घर में जो झिझिया होइ छै तऽ गहबर में जाकऽ माता रानी के जेना भगवती माता के गहबर छनि तऽ वहाँ जाकऽ झिझिया बनबै छै आओर ओझा सब बान्है छथिन बिना ओझा के हाँ। बनले झिझिया नहीं खेलाइ नहि छै खेलल, हाँ। नहि तऽ डाइन मे जते डाइन और रहै छै, मतलब ओते मतलब करै माँ छै। माता रानी भी आबै छथिन जब ओझा सब खेलाइ छथिन तऽ माता रानी हुनका देह पर आबै छथिन और दै छथिन अक्षत उक्षत केना सेना दियौ बान्हियौ आ जे कहै छै ने कि देह सबके बान्हि दै छै अपना सबके नियम जे चलल छै तेना कऽ कऽ बान्हि दै छथिन कि कोइ डाइन जोगिन या कोइ तरहके रातिके बच्चा सब खेलै छै तऽ अइसन कोइ तरहके घटना नहि होइ तऽ हम अहाँ पर एगो गीत के तैयारी कऽ केलियै हँ हँ दियौ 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 कनि ए जी केला खा का ढेला मारे एक डनिया ए जी केला खा का ढेला मारे एक डनिया बन बानो यो योधा हमारे ओझा जी कनि आउ ठाढ़ हो ठाढ़ हो ओझा जी बन्हिया हमारे झिझिया ए जी केला खा का ढेला मारे एक डनिया ए जी केला खा का ढेला मारे एक डनिया बन बानो यो योधा हमारे झिझिया बन बानो यो योधा हमारे झिझिया के हाथों में देव हम सोना के झलवा के हाथों में देव हम सोना के डलवा ए जी केला खा ढेला मारे एक डनिया ए जी केला खा ढेला मारे एक डनिया बानु बानु यो भगती हमारे झिझिया बानु बानु यो भगती हमारे झिझिया के हाथों में देव हम फूलों के झड़िया के हाथों में देव हम फूलों के झड़िया ए जी केला खा ढेला मारे एक डनिया ए जी केला खा ढेला मारे एक डनिया बानु बानु यो योधा हमारे झिझिया बानु बानु यो योधा हमारे झिझिया के हाथों में देव हम सोने के दीपवा यहाँ के हाथों में देव हम सोने के दीपवा बानु बानु यो योधा हमारे झिझिया बानु बानु यो ओझा हमारे झिझिया बानु बानु यो ओझा हमारे झिझिया कतेक नीक लागि रहल यऽ कहै नहि छै जे अपन मिथिलामे अपन मैथिलीमे एतेक चीज सब छुपल छै अपन संस्कृति अपन कल्चरमे एतेक चीज छै छुपल जेकर जतेक बखान करी एतेक कम अइ आइ बुधनी जी ढोरबा जी चुनालाल जी सब गोटे मिल कऽ चाहै छथिन कि अपन जे मैथिल संस्कृति यऽ अपन जे कल्चर यऽ एहि महका गीत पारम्परिक गीत सब गाबी झिझिया छै झिझिया के कार्यक्रम अखन चलि रहल यऽ चुनालाल जी के बारे में आबि रहल छलै कि चुनालाल जी एगो गाना पर में डांस कए कऽ देखेथिन बहुत देर से कमेंट आबैया कि चुनालाल जी एगो डांस कऽ कऽ हम देखेथिन डनिया वाला गीत गाबै छी अच्छा अच्छा चलू ठीक छै अहाँ गाबू हम डांस कऽ डनिया दै वाला छी। गीत के बाद में चुनालाल के डांस देखायब रोहित जी घबराउ नहि चुनालाल का डांस देखाओ माय इंडिया यौ हमहूँ इंडिया के छी देखाबै छी अखन पहिले एगो ढनिया वाला गीत जे छै से सुनि लेल जाय हँ यौ हम चलू दरभंगे के छी हँ चलू सिक्की के डलिया देवाल पर नाचे सिक्की के डलिया देवाल पर नाचे मखमल साड़ी के डनिया मखमल साड़ी के डनिया ओझा भतारी लंग खारा कर बहु हेय! पर दऊ के डनिया ओझा भतारी लंग खारा कर वाह वाह बुधनी जी आइ तऽ तहलका मचा देलखिन हन कते तारीफ कयल जाय बुधनी जी अहाँके बहुत सुंदर बहुत सुंदर अखनो अहाँ अपन जे छै से जे कल्चर जे गाम घर के गीत अइ अखनो अहाँ ई चीज के याद रखने छी परंपरा के बहुत सुंदर बहुत बढ़िया की आबि रहल छै एक वीडियो बनाओ जिसमें ढोरबा अपनी माँ और बहन के जी ई वाला जे छै से सुनने रहिए माय बहन के मदद से अपने पत्नी के जे छै से मारथिन और एक बाद भूत बनि कऽ पुनः वापस एतै और डाइन मतलब सबके डरेतै घरमे जी ई सुनने रहूँ अहाँके स्क्रिप्ट पढ़ने रहूँ बनेबै बहुत जल्दी हमसब और अपनी भग असली भगत भी फेल है ढोरबा जी के सामने चंदन जी बाप रे बाप चंदन जी अहाँ कुदनाइ कहाँ देखलियनि एक बेर कुदबाए दै छी अहाँके तरफसँ कनि ढोरबा जी आ चूनालाल जी एक बेर कनि कूदि दियौ चंदन जी के लेल जे छै एक बेर कनि दुनू आदमी मिलकर कूदि दियौ आ पीछे से ई सब गीत दै छथिन बहुत सुंदर बहुत बढ़िया चलू बजा दियौ तऽ एक बेर ताल हाँ कनि बुद्धि जी गीत दियौ कनि ये वो वाला गीत दियौ कनि नहीं दियौ अपने दुनू आदमी हाँ चलू रेडी दियौ हाँ दियौ डनिया वाला मासा मिर्जापुरा एके रे सीमानामा एके रे सीमानामा बीचे बीचे सारी सबवा हे मासा मिर्जापुरा एके रे सीमानामा एके रे सीमानामा बीचे बीचे सारी सबवा हे एक झाड़ी सारे सो उखाड़ लेके डनिया उखाड़ लेके डनिया कॉल है बेटा के तुई मांगे एक झाड़ी सारे सो उखाड़ लेके डनिया उखाड़ लेके डनिया कॉल है बेटा के तुई मांगे हे हरा लगाओ डनिया यार बचार के भातावा और बचार के भातावा के हरा लगाओ बेटा तुई मांगे के हरा लगाओ डनिया यार बचार के भातावा और बचार के भातावा के हरा लगाओ बेटा तुई मांगे बार बना लगाई बउआ यार बचार के भातावा और बचार के भातावा पुटुर पुटुर ले बेटा तुई मांगे बार बना लगाई बउआ यार बचार के भातावा पुटुर पुटुर लगाई बेटा तुई मांगे जय हो जय हो जय हो जय हो धूम मचा देलियै अपने सब जते गोटे कमेंट करै छी बहुत बहुत धन्यवाद अपने सबके सॉरी जवाब नहि दऽ पाबि रहल छी कियाकि हम चाहै छी नवरात्रा के समय छै दुर्गा पूजा के समय छै अखन हम हिनकर सबके जे मतलब झिझिया के कार्यक्रम छै से लाइव अपने सबके देखा उएह कारण सॉरी हम नहि पढ़ि रहल छी नहि पढ़ि पाबि रहल छी मुदा हम देख रहल छी जे के के गोटे अहाँ सब जुड़ि रहल छी कियाकि रोज जखन वीडियो बनैया तऽ अहाँ सबके कमेंट पढ़त पढ़ैत आब हम चिन्ह गेलहुँ हन जे हमर कोन कोन सदस्य अहाँ सब पकिया आदमी सब छी जी तऽ कथी छै रोशन जी हाय न्यू कलाकार कहाँ है ब्यूटीफुल गर्ल हूँ जे नवका कलाकार छला हन हुनका पेट खराब भऽ गेलै बुझलियै झाड़ा भी लगलै कि जे कुछ कुछ रहे दीपक जी के कथी कथी जल्दी जल्दी मजा चुनालाल जी का डांस अलग से देखना है हयो अलग से किया देखबे आब ई बात नीक नहीं भेल ई बात नहीं बुधनी हमर एते सुंदर गीत गाबैया तखन से अहाँ सबके आनंद करा रहल छै ढोरबा जी अलगे मूड़ी पटक रहल है आ ई छोड़ के चुनालाल के अहाँ किया देखबै हमर सबके थुथना नहीं नीक छै चलू इनका फरमाइश पर एक बार चुनालाल के देखा दियौ डांस अलग से चलू नहीं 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 तारीफ नहीं करै छी चुनालाल के अहाँ सब रुसि के चलि जेतै तऽ बुझि लिअ जितिया के कार्यक्रम देखते रहि जायब हाँ नहीं बहुत बढ़िया हाँ हाँ बुधनी के तो देखे कते कम अच्छा सबसे पहले अब हम सब बाद में डांस देखब सबसे पहले हमर सबके जे हीरोइन छै बुधनी स्टार जे छै ढोरबा बुधनी हिनकर कॉमेडी केहन लागैया अपने सब ई बताउ केहन छै थी आप पहले अपने सब लिखो ढोरबा जी I love you चलू एगो I love you भऽ गेलै सोनी जी चुप क्यों है आ बाप रे सोनी पर कतऽ से गेलै I love you two तीन तीर हम कतौ देलियै निशाना कहीं लागि गेलै सोनी पर बुझियौ आ गुड गुड बा सुपर से ऊपर बुधनी जी मस्त गर्ल ई आब की चाही बुधनी जी लिअ अहाँ रुसै छलियै ने अहाँके लेल देखियौ कते आयल हम से सबके कनि thank you कऽ दियौ बुधनी जी जतेक अहाँके लिख रहल छै thank you comment very much अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद I love you two कऽ दियौ ने I love you two जतेक दर्शकगण छी हे श्रोता बंधु एगो छी बात सबसँ कहू बहुत अहाँके प्यार सुनू करै छी सुनू हाँ सुनू ने एक आदमी हमरा एहिमे लिखल के कि जे एकर बियाह भऽ गेल छै आय हम किछो नहि जवाब देलियै नहि एखन हमरा बियाह तऽ नहि भेल यऽ मुदा करे ला चाहै छी अगर कोई छी तऽ कहू हयौ अरे सरकार आई भरम में नहीं घूमबै हम छे बहुत दिन से तिसना लगे ई नहीं कि हमरा ही हरण क के यहाँ अपना शौक के पूरा कऽ लू। Fact of line Soni ji I love you. हे जुआन जहान ऑफर दै छै छोड़ि कऽ आ कहाँ से माय के पटा रहल छियै। अच्छा नहीं नहीं, बहुत बढ़िया कलाकार छथिन सोनी जी, जोड़ा नहीं छै। आपका वीडियो बहुत अच्छा रहता है, बहुत बहुत धन्यवाद अपने सबके। कंचन देवी, चूनालाल टकला क्यों है? अच्छा चूनालाल टकला क्यों है? अहाँ केना देख लेलियै मुरेठा तोड़ तो टकला छै? कंचन जी हिनकर जे छै से गाम के एगो दियाद मरि गेल रहै, अपन चचा छलखिन, अपन चचा रहै, बुझलियै? तऽ चूनालाल टकला ओहि दिन होइ छलै तऽ हमसब नौ केस वाला वीडियो बनेलियै। आयल छलै ए एम फिल्म पर मे नौ केस वाला वीडियो, तऽ अहाँ सब देखनिये हेबै भोज, तऽ हमसब रियले मे हिनका टकला बना देलियै। अरे बात सही छल, सही छल। जब हिनका गाम में पता लगलै कि अथी चूनालाल शूटिंगे में नौ केस करा लेलक आ भोज करा लेलक, तऽ सब आदमी खूब खुश भेलै कि बुझऽ कि शूटिंगो कऽ देलकै एकर। चलू बुधनी जी के बारे में बहुत सारा कमेंट आबि रहलै हन। बुधनी जी जबरदस्त, बहुत बहुत धन्यवाद अपने सब जे बुधनी जी के लेल कमेंट लिखै छी। बहुत सुंदर कलाकार छथिन और अहाँ सबके लिए इंटरटेनमेंट करबै के लेल राति दिन देखियौ पसीना बहि रहलै हन बेचारी के। की कहि रहल छै? गानो गबै छै, नाचबो करै देख छै। लिअ, खाली एकर मुंह कान देख लियौ हिनकर, कते पसीना ढोरबा जी के देख लियौ, पूरा एकदम ओझा बनल छथिन सोझा करै के लेल। आ चूना लाल हैया हीरो के देख लियौ एगो। अपने फेंक रहल। आ साथ में एगो और कलाकार छथिन राजू जी, कनि अपना परिचय देथिन। ढोलक पर छथिन, बिरा नाल पर। देखियौ, हम आर तऽ कोनो बड़का कलाकार नहि छी जी। एहि मिथिलाञ्चलमे हिनके सबके कृपासँ आइ हमर वीडियो सब देखैत हैब, एहिके लेल अपने सबके धन्यवाद। आओर जे त्रुटि हुए ई जरूर कहब जे एहिमे अहाँके त्रुटि अछि। हम अपनेके नालो बजबै छी, एक्टिंगो करै छी। चलू एहिना आशीर्वाद प्यार देन रहियो अपने सब, बस कलाकार सब अपन अपन कलाकारी देखबैत रहथिन। हाँ चलिए आउ कनि अपने सब जे छै एक बेर कनि झिझिया वाला गीत दियौ हमरा। उ ब्रह्म बाबा वाला गीत नहीं सुनलहुँ हन अखन तक। ब्रह्म वाला। हाँ उ बहुत सुंदर। आउ कनि रगड़ के पूरा एकदम नाल पर। ए नाल मास्टर जी चलिए आइए, क्या कि उसका कार्यक्रम छै उहे। हाँ आउ रेडी चलल जाय। तोहरे भरोसे ब्रह्म बाबा झिझरी बना लियै हो, ब्रह्म बाबा झिझरी बना लियै हो, ब्रह्म बाबा झिझरी पर होइयौ ना सहाय। बधवा बालक तोहर किछियो नहि जानै छहो, ब्रह्म बाबा झिझरी पर होइयौ ना सहाय। बधवा बालक तोहर किछियो नहि जानै छहो, तोहरे आंगनमा ब्रह्म बाबा झुरवा बन्हलियै हो, ब्रह्म बाबा झुरवा बन्हलियै हो, ब्रह्म बाबा झुरवा पर होइयौ ना सहाय। बधवा बालक तोहर किछियो नहि जानै छहो, ब्रह्म बाबा झुरवा पर होइयौ ना सहाय। बधवा बालक तोहर किछियो नहि जानै छहो, तोहरे भरोसे भगवती मैया झिझरी बनलियै, भगवती मैया झिझरी बनलियै, माता हे झिझरी पर होइयौ ना सहाय। बधवा बालक तोहर किछियो नहि जानै छहो, माता हे झिझरी पर होइयौ ना सहाय। बधवा बालक तोहर किछियो नहि जानै छहो। चल चल के चल चल के अथी वाला जे छै ने डनिया कदम। हाँ चल चल के डनिया कदम तर करी ले। तोरा बेटा के खैबो बढ़म। आओ पूरा एक्टिंग में। हाँ चल चल के डनिया कदम तर तोरा बेटा के खैबो बढ़म तर, चल चल के डनिया कदम तर तोरा बेटा के खैबो बढ़म तर, तोरा भतरा के खैबो बढ़म तर, तोरा बेटा के खैबो बढ़म तर, तोरा भतरा के खैबो बढ़म तर। माछ मारा गेले गडनिया सुंदरे पोखरिया, ओहे! सुंदरे पोखरिया, रहो! मारि लेले छै हवा मछरिया के। रे बा, आनंद आबि गेल लेकिन सुनि कऽ। और हमरा लगैए, आशा नहि विश्वास अइ कि जतेक हमर दर्शक बंधु देखैत हेता सुनैत हेता गीत, हुनको आनंद आबैत हेतै, कियाकि ई सब गीत में एतेक सुंदर और मिठास भरल छै कि मोन करै छै बेर बेर सुनी। की अपने सबके केहन लागल गीत, अपने सब जरूर कमेंट कऽ कऽ बताउ कनी। और दोसर बात, नवरात्रा छै, दशहरा में मतलब अपने सब जे मेला देखऽ लए जायब, कनी बैस रहिए, ठक ठका गेल। हँ हँ, बैस रहू, आहा बैस जाउ कनी सब आदमी एकटा आरो गीत सुतल। गा लेब तऽ बच्चा। हँ, अच्छा, एक लास्ट, आब लास्ट। आइ देख लिअ, आइ पूरा ताव में छथिन, कहै छथिन खूब नचेबै हिनका सबके। चलू एक बेर और कनी। लास्ट एगो छै, रुक। कहाँ से आतै मैया गे हारेला सुगमा गे, जय हो। मैया गे हारेला सुगमा गे, मैया गे कहाँ से आतै भैरव भाई, सारा कपर झिझरी खेलैबै हे, मैया गे कहाँ से आतै भैरव भाई, सारा कपर झिझरी खेलैबै हे, नहीं रे से एतै मैया गे हारेला सुगना गे, नहीं रे ससुरे से एतै मैया गे हारेला सुगना गे, मैया गे हारेला सुगना गे, मैया गे नाही रे से आतै भैरव भाई, सारा कपर झिझरी खेलैबै हे, मैया हे नाही रे से अयतै भैरव भाई, सारा कपर झिझरी खेलैबै हे, किए बाई सकबे बाई मैया गे हारिला सुगमा गे, मैया गे हारिला सुगमा गे, मैया गे किए बाई सना देबै भैरव भाई, सारा कपर झिझरी खेलैबै हे, मैया गे किए बाई सना देबै भैरव भाई, सारा कपर झिझरी खेलैबै हे। वाह वाह। प्रिया देबै मैया गे हारिला सुगमा गे, मैया गे हारिला सुगमा गे, मैया गे आशा रे बैठैबै भैरव भाई, सारा कपर झिझरी खेलैबै। हे। मैया गे आशा रे बैठैबै भैरव भाई, सारा कपर झिझरी खेलैबै हे। ए ए, सुनू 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 ने, सुनू ने, गीत बंद करू, गीत बंद करू। देखो ने के एलै ये देवता, ये मुड़ी तुड़ी तोड़ लेतै ये। हाँ। है के छै, के छै तू? अहाँ के छथुन? है। के छियै? है सेवक। अरे बा। है सेवक। अरे बा। है सेवक। बाजू ने, अहाँ भगवती माँ छी कि ब्राह्मण बाबा छी? के छी अपने? छी अपने? ब्रह्म बाबा छियै हम। ओ ब्रह्म बाबा, जय हो ब्रह्म बाबा, जय हो, जय हो, जय हो। छियै बाबा। जय हो। दुनिया के बान्हि दिअ। आयो ई खुशी ब्रह्म रहू बुधनी जी। सुनू ने, सुनू ने, ब्रह्म अहाँ तऽ बाबा यूट्यूब पर छा गेलियै हँ। ब्रह्म बाबा गीत सुनै लगलखिन। ब्राह्मण बाबा। आ, ना ब्रह्म बाबा की कहैयौ? ब्रह्म हाँ, अहाँके बहुत बड़ा ब्राह्मण फैन के छी। पछुआर गे डनिया आहा। मत करी हे सिंगार गे, ब्राह्मण के पछुआर गे डनिया मत करी हे सिंगार गे, ब्राह्मण के पछुआर गे डनिया मत करी हे सिंगार गे। बाबा। हाँ। हाँ, तऽ कहू ने, की कहलियै? ब्रह्म बाबा। हाँ हाँ। अहाँ कल एलियै हन आइ झिझरी गीत सुनै लए झिझिया गीत झिझिया अहाँ तऽ जानै छियै कि दशहरा में 10 दुआर खुगल रहै है ओ, नहि, ओहि दुआरे अपन केबाड़ी खोलि कऽ हम बाहर निकालि देलहुँ हन यौ नहि। ब्रह्म बाबा बुधनी जी के कार्यक्रम देखे ओ खातिर बुधनी जी के कार्यक्रम हाँ ओ हाँ। यूट्यूब पर कनि छा गेल कनि छथुन। चूना लाल के माथा हाथ दियौ बेचारा के कनिया नहीं भऽ रहले हन चूना लाल। हाँ बौआ तोरे लऽ कऽ हमरा दिक्कत होइया मन में अच्छा बाबा आँय हम्म चारू खट्टा बौआ छियौ लेकिन तोरा जोड़ी मंदन लगावे खातिर कोई नहीं भेट रहल यानी हिनकर हाइट के कनिये नहीं भेटैया ना नहीं भेटै है बुझियो लेकिन श्रोता बंधु के कहै छी हाँ। कि मिलतै तऽ हिनका जोगार लगा दिअ अयो अहाँ बाबा। अहाँ सबके जे छै से ई काज देल गेल हन कि चूनालाल के हाइट देख लियो कनि देखा दियो चूनालाल जी अपन मतलब ब्रह्म बाबा एलखिन हन सबके कल्याण करेला दुइये हमरा सबके कल्याण हे करै छथिन दुइये मुट्ठी के छथिन चूनालाल जी हिनका लेल कोनो खोज दियो कनि अपने सब कहबै अगर एहन हिनकर अगर कतौ भऽ जाय घटकैती तऽ भऽ जेतै देखियो ई मेला ठेला में अगर कोई भेटे हिनका जो चलू ब्रह्म बाबा जी आउ कनि एक एक बेर जे छै से रपटि कऽ कनि आशीर्वाद दियौ बच्चा सबके हम सब झिझिया खेले जबै कोई दिक्कत नहीं ना होता है कोई दिक्कत नहीं होता है हाँ, जब हम- ब्रह्म बाबा के महिमा है हाँ। अहाँ के कुछो नहीं भऽ सकै है अच्छा ठीक छै हमरा सबके दे बांध दियौ डनिया जोगिनिया सब रहै छै ना हाँ एकदम बांध दियो बाबा कहूँ हमरा झिझरी पर के झिझिया पर डनिया वार नहीं करे हाँ हाँ, आब जे तू देखे छे बहिना तू बना ले जाओ नहीं कोनो दिक्कत होत बांध दे यार बाबा कनि कच्छा तऽ दऽ दियौ ने हम सब बांध लै छी अच्छा तऽ खत्म भऽ गेलै छीटे छीटे सब देवता फाकि गेलै आब एको चलू आब किछु कमेंट के जवाब पढ़ल जाय बहुत देर से ई सब कमेंट कर रहल सही छथिन बात कहै पढ़ल छथिन जे हमर सबके कमेंट नहि पढ़ै छी सबसँ पहिले रोहित जी लिखै छी प्रशांत जी कहाँ छथि कोइ आदमी लिखै छथि के कहाँ छथि के कहाँ छथि अखन जतेक आदमी हमरा सबके पासमे छथिन हुनके बारेमे हम सिर्फ बता सकै छी बाकी कलाकार छथि नहि जानि कहाँ काम करै छथि कहाँ छथि नहि छथि हमरा सबके लिंकसँ अखन बाहर छथि अखन एतेक टीममे हमरा सबके कलाकार पहुँचल अइ सब गोटे सब जगह काज करै छथिन पता नहि के आदमी कहाँ छथि हुनका बारेमे हम नहि कोनो सूचना दऽ सकै छी प्रशांत कहाँ छथि या के कहाँ छथि कनि बैटरी नहि आबू ऊपरसँ हँ अच्छा अखन कनि अंधेरा भऽ गेल हन सॉरी बस तुरंत तुरंत लाइट आबि जेतै कटि गेलै हन तब तक जे छै से हँ कनि लाइटके पासमे आबि जाउ तब तक हँ आब इम्हर ताधरि तक जे छै से इम्हर पर ढोरबा बाबा हमरोसँ भेंट करा दियौ ढोरबा बाबाके भेंट करायल जेतै नमस्कार हम सब तऽ भेंट करिते रहै छी यूट्यूब पर तऽ फेर की भेंट करबै अपने अच्छा घर आवे के बाद खर्चा ज्यादा बढ़ जाइ छै खर्चे के चक्कर में पड़ल है I love you Budhni ji my India देखियौ तऽ यौ हमहूँ इंडिया के छियै बुधनी जी लवली है सचिन कुमार बाप रे वाह वाह लवली हाँ बुझियौ देखै छी अहाँ सबके चलते कते पसीना पसीना भऽ गेल छै रूप की रानी चोरों का राजा मैं बजाऊंगा बैंड बाजा भोंगा वाला बाजा बुधनी से बात करना है मुन्ना कुमार तो बजा लीजिए मतलब बतिया लीजिए आबि गेल लाइट आबि गेल आबि जाओ thank you very much hmm बहुते गीत गा देली हम सब गिर गिर गेल छी गोधनी कुमारी हाँ ई कथी छथिन हीना कुमारी लव you Budhni जी हिना कुमारी छथिन हम्म हम्म ये हिना जी अहूँ से हम बहुत बहुत प्यार करै छी बहुत नीक कलाकार हैं बुधनी जी बुधनी मस्त एक्टिंग करती है हमरा भेंट करना है पसीना देख लियौ चंदन जी एकर कीमत कोई नहीं अहाँ चुका भेंट सकै। करे लेल कतऽ बम्बई से एबै बिहार ये चंदन जी हम्म की करै छी अहाँ मुंबई में यो कॉमेडी कहाँ चलि गेलै मैसेज हाँ शायद फिल्म उलिम में रहै छथिन ना ढोरबा के? कथी चंदन छै जी? I love you Budhni ji Chandan Budhni जी के जी बम्बई में बूटा के आयो दुकान है कते कते आदमी बुधनी के I love you कहबै कखनो चूनो लाल के कऽ देल करियो कहि बीच बीच में देखे एकात में बैसल अंकल है जी ताहि दुआरे। गुजरात से बिहार दिवाली में की बात की कथी छलै हन हम अभिषेक मधुबनी से हाय सर जी द्रौपद कुमार हाय यस चलू सब आदमी जल्दी जल्दी आब जे जे पूछऽ के या पूछि लिअ ई बात कऽ देखियौ लिअ हमर जनाना छथुन मोटकी सोनी कुमारी चूना लाल का असली नाम हम्म। चूना लाल के असली नाम अहाँके बर्थडे में हिनका बतायब हिनकर बर्थडे अबऽ वाला छै ताहि दिन अहाँके बतायब हिनकर असली नाम की छै ता देर चूना लाल बुझियौ हाँ बुधनी जी बहुत सुपर कलाकार है सुपर कलाकार छथिन तब ने पसीना बहा के अहाँ सबके तखन से रंग बिरंग के अपन कल्चर के अपन मैथिल समाज के सब गीत सुना रहल छथिन। अहाँ सब खातिर अहाँ घर बैसल जे आनंद उठा रहल छियै, बस कलाकार सबके मेहनत के छै असर, राति दिन मेहनत करै छथिन कि नीक नीक वीडियो पहुँचै ताकि हमर दर्शक बंधु सब घर बैसल आनंद लऽ पेता ई वीडियो के। अच्छा दर्शक बंधु, एक बात अपने के कहऽ चाहब कि अपने सब चैनल सब्सक्राइब केने छी कि नहि? A M film production YouTube channel के अलावा हमर अन्य चैनल भी अइ, जेकर A M film production YouTube channel के वीडियो के नीचा में ओकर डिस्क्रिप्शन में लिंक सब मिल जायत और भी चैनल के, जेना Maithili drama company, Jio Mithila comedy, Mithila comedy centre, Dhorba blogging, एहि सब तरहके जे छै ढोरबा एक्सप्रेस, ई सब यूट्यूब चैनल अइ अपन, जाहि पर में सब दिन नया नया वीडियो जाइ छै। अखन फिलहाल देवी माता रानी के अखन वीडियो सब जे छै से हमसब रिलीज कऽ रहल छी। अपने सबके केहन लागैया वीडियो अपने सब जरूर बतायब, बुझलहुँ? अपने सब जरूर बतायब कि अखुनका वीडियो हमसब जे बना रहल छी केहन लगैया। हमरा सबके वीडियो में जे भी त्रुटि हेतै अपने सब बतेबै, तखने जाकऽ हमसब सुधार कऽ पेबै। बस अहाँ सबके प्यार दुलार और आशीर्वाद हमर सब कलाकार के ऊपर रहै, तऽ एहिना हमसब वीडियो बनेबै और अहाँ सबके इंटरटेनमेंट करबैत रहब। बस इएह के साथ हमरा सबके जाइके विदा दिअ। जाइके अंतिम चरण में जे भी बात यऽ एक बेर कनि हिनका सबसँ बतिया लियौ, अपने सब दुर्गा पूजा के बारे में कनि कनि बात कऽ लिअ। बुधनी जी, दशहरा केना मनाओल जाय, केना की हेतै एहि दशहरा में कनि? देखियौ, दुर्गा पूजा के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी और माता रानी के पूजा पाठ चलि रहल छै एखन, तऽ पूजा पाठ तऽ करना जरूरी छै, जे आदमी नहि करऽ सकै छै नियम करू और माता रानी के पूजा पाठ देखना दर्शन करना तऽ बहुत जरूरी है, कियाकि 2 साल तऽ अपना सबके बर्बादे चलि गेलै, नहि देख पेलियै, नहि दर्शन कऽ पेलियै। तऽ देखू नीक जकाँ और जते अपना मैथिली के कल्चर छै माता रानी के पूजा पाठ जते भक्ति भाव में रहू हमेशा, क्योंकि भगवान जी के पूजा कहै छै ने कि तुम ही माता तुम ही पिता और तुम ही बंधु च सखा तमेव, मतलब माता पिता सब कुछ जे छथिन भगवाने छथिन। अगर हुनका हृदय से चाहबै मानबै मन से पूजा पाठ करबै तऽ जरूर तकलीफ सुनै छै, कियाकि इंसान कतेक गलत होइ छै कतेक सही होइ छै, हमरा अन्दर की चाही नहि चाही ओ हम केहन छै नहि छै ओ दोसरा कोइ नहि जानि सकै, एगो अहाँ अपने आपके जानै छी या भगवान जी जानै छथिन। ताहि दुआरे भगवान जीके भक्ति भाव करना बहुत जरूरी छै। तऽ नवरात्रामे हम इहे करब कहब कि अहाँ सब पूजा पाठ करू और माता रानीके विशेष ध्यान दियौ, पूजा पाठ बहुत जरूरी छै। हमहूँ मेला अपना अच्छा से तरफ से देखू। अपने के जे कहि रहल छी कि ढेर सारा शुभकामना नवरात्रि के दऽ रहल छी, अपने नीक जकाँ नवरात्रि मनाउ और मेला के मेला के आनंद लिअ। हमहूँ अहाँके नवरात्रि के ढेर सारा शुभकामना दै छी। मेला देखब नीक जकाँ आ और मेला देखै लए तऽ जायब लेकिन मास लगाइए के जायब। मास तऽ छेबे करै। आ कतेक आहे आ उ दूरी जे छै 3 कते के यौ? 2 गज एक के, मीटर के। 2 एक गज के मीटर के। दूरी। 1 मीटर आ के दूरी कहियो ना बचा क ई नहि कि जे गर्ल भीड़ में यहाँ जे यौ ठेलम ठेला रेलम रेला करे कहियो ना लगबै। गर्लफ्रेंड के जरूरे मेला देखा देबै, किया कि जे ज्यादा एंजॉय के ई चीज सब होइ बात छै। नहि कहल जाइ है, बेचारा चोरा क घूमै ललमुनिया जी धिया पुता के मेला कनि में लऽ जायब देखबै गोर लए। लगै छी, पैर छू के अहाँ सबके प्रणाम करै छी। हमर विनती इहे यऽ अहाँ सबके जे मेला तऽ जायब लेकिन अपना अपना सब ध्यान रखबै, ई नहि होय जे अहाँ बाल बच्चा लऽ कऽ गेलियै अहाँ मेलामे चलि गेलियै आ बच्चा पीछे छूटि जायत। आओर मेलामे जाइ छै तऽ दूरी बना कऽ रहम आओर खाय पियैमे थोड़ा ध्यान देबै, किया तऽ अभी मारामारी चलि तऽ रहल छै। सब कलाकार सब जे छै से अपने सबके दुर्गा पूजा दशहरा के बारे में बतौला, अपने सब मेला में केना रहै के छै केना मनाबऽ के छै, बाकी तऽ अपने सब खुद समझदार छी। जतेक सेफ्टी रहब ओतेक बढ़िआँ रहतै, आनन्द उठाउ, जिनगी जान रहतै तऽ हर साल एनाहिते होइत रहतै, ताहि दुआरे पहिले जान छै तऽ जहान छै, ताहि दुआरे कोरोना के अखन छै कनि किछु किछु छै अखनो लहर लहर छै, है अखन। ताहि दुआरे अपने सब कनि सतर्क रहब, बस इएह सोनी जी पर गुजारिश एकटा है। गीत हम उठा लै छियै तब कहि दियौ। समापन होतै। जी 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 कहि दियौ। देखै छियै कते मोट सन के है कनिया, ताहि पर गाना एकटा गा रहल छी। हाँ, गाबि दियौ, दुर्गा गाबि पूजा दियौ। के शुभ यात्रा। आ हम एक हड्डा कनिया पट्ठा, ओहो मोट मलंग बरबटी, बाप रे तोर हड्डी, ओहो बाप रे तोर हड्डी। हम एक हड्डा कनिया पट्ठा, मोट मलंग बरबटी, बाप रे टूटतै हड्डी। आहा बाप रे तोर हड्डी। आइयो खाना ने बनेबही चौका ने मजबही, अरे खाना ने बनेबही चौका ने मजबही, तोरा खेले तो कबड्डी, बाप रे तोर तो हड्डी, बाप रे तोर तो हड्डी। बाप रे तोर हड्डी, बाप रे तोर हड्डी। आ बुझियौ अहाँ सब कबड्डी खेले ला जेबै, एकरा हड्डी टूटे के डर होइ छै, बुझलियै? अहाँ सब मेला घुमू। तऽ बस अपने सब अब जाइके आज्ञा दिअ। शूटिंग में छलहुँ हमसब, बस समय निकालि कऽ एलहुँ कि कनि लाइव आयल जी। गप गप हो जाए। जतेक गोटे कमेंट केलहुँ सब आदमी के बहुत बहुत धन्यवाद। अपने सब कम से कम एतेक तऽ बुझै छी अपनापन तऽ इएह जे कमेंट तऽ करै छी, बुझलहुँ। हाँ, शुक्रिया अदा करथिन। और साथ में चंदन जी अहाँके बहुत बहुत धन्यवाद, साथ में कंचन जी बहुत बहुत धन्यवाद, रोहित जी बहुत बहुत धन्यवाद, माय इंडिया बहुत बहुत धन्यवाद, दर्पण जी और जतेक हमर जे छै से देखऽ वाला श्रोता बंधु छै, दर्शक छै, सबके बहुत बहुत धन्यवाद। तऽ जय जय शुक्रिया अदा एक बेर कऽ दियौ कनि सोनी जी, लहे लहे दिल से कनि कऽ दियौ। दुर्गा पूजा के शुभ यात्रा, शुभ यात्रा की शुभकामना, शुभकामना, शुभ यात्रा दोनों चीज। और अहाँ सबके हमरा तरफ से तहे तहे दिल से, आहा, लहे लहे दिल से ओहो, हम अहाँ सबके ओहो। शुक्रिया यादा आहा, मैं आहा, कर जी हूँ हूँ हूँ। कते धसले माटि यौ, माटि कते धसले यौ? वर्षा जे भेल रहितै तऽ अंगना मे कादो भऽ जैतै। वही में निकाला पड़त अहाँके हाथ खींच कऽ।